कोई वैल्यूए नहि ई कथी दालि भात सब्जी, दालि भात सब्जी रोज रोजके नौटंकी कऽ देने। केहनो लगे है। कहाँ गेलियै ये? जब बुझलियै बैठल है खाय तऽ पानि कनि लाउ ने। ए, एते करत जोग छथिन जे एकदम से। मतलब हम जानवर नजर आबै छै, फेंक के दै छियै। ओहो मिल जाइए से शुक्र मनाबू, है ना? जानवर कथी, महा जानवर छी एहन तऽ नीक नहि है ना? गेलै कि नहि? अहाँ से तऽ नीक कुत्ता बिलाइ गदहा जे कम से कम इंसान के बात समझै छै, इंसान के इशारा समझै छै, लेकिन और अहाँके लोक सबके समझ ओहो जे नहि। घर वाला खाइत रहे तऽ घर वाली बेना कनि डोलेलक, कथी लेब, ई लेब कि ऊ लेब, अहाँ कहियो कहै छियै? आँय? ओहि लए कर्तव्य करऽ पड़ै छै, कर्म करऽ पड़ै छै, तब जाकऽ घरवाली ने ओहि घरवाला के पैर के जूता बनै छै, ओना नहि। बड करम केने छै। देख छै दालि भात, दालि भात, ए एकर तऽ सही रहै। अहाँ चलू कनि मायके किया नहि कहै छियै? आँय? लाज नहि होइए अहाँके एको रति? कोनो गत्तरमे लाज नहि होइए यौ? एक दिनसँ दोसर दिन रहै छै तऽ ओ होइ छै पाहुन, आ जब अगर जे पाहुन सब दिनके घट्टर पिटर पड़ल रहै छै, ओ भऽ जाइ छै जाहुन, है ना? हाँ, लाज शरम तऽ तऽ जब हेबे अहाँ नहि करैए बौए जे होके महीना एना महीना दिन कहबै। पेटकुनिया लादने रहै छियै एहिठाम से। तऽ चलू। आँय? चलू, हमरा शौक है कि ससुरारिमे हम रहब। नहि तऽ हम रखने छी अहाँके? जबरदस्ती छै तब ने हम छी। अच्छा, हम रखने कहिया से कहै छी कि अपने के घर चलू, आराम से रहब हुआँ। झूठ नहि बाजल करू, झूठ नहि बाजल करू, नहि से कहि देलू हन। जे है से माय है, बापे है। है, है, बाप है ना को कमाइ बेर कोढ़ी छुबो छुने रहै छै सरा दुआ। एतऽ ओतऽ लऽ जाइ छै, ओतऽ हमरा गैर गैर बात तोरा खातिर। लाज नहि होतै कि ससुरारिमे लोक काम करै जेतै? आँय? काम करै लए नहि जाइ छै। एते दिन समझाबै छी जे बियाह शादी माय बाप कऽ दै छै, अपन तिलकुश लऽ कऽ उसरंगि दै छै, हाथ छोड़ा लै छै, लेकिन अहाँ तऽ तऽ कमाइ जब नहि छियै। अहाँके चक्करमे हमरा अहूँके घरमे लाइत जूता लगै छै, आ एहिठाम तऽ जे माय से हमरा सुनै लए मिलै छै से मिलै छै। तऽ एक माय बाप सए दिन बियाह कऽ समझाबै छी, देलक। किया नहि जाइ छियै बाहर भीतर कमाइ लए अहाँ? हाँ, माय बाप बियाह कऽ देलकै जे अपन बेटा के जन्मेलियै तऽ ओ गेलै दिल्ली परदेश खटऽ लए, आ अहाँ हमरा माथा पर तांडव करू, तांडव है। लाज नहीं होइए, लाज नहीं होइए जे खाइ छी देखै भर भर थारी हैं? लिअ। गांव घर में लोग हमरा कहैया कि अत्ते बेइज्जती जे छह हमर। छह महीना, छह छह महीना दामाद रहै छी एतऽ। एना तऽ लाज खाली धोखा दमाद पीने करे नहि है, छी। आँय? लाज धोखा पीने नहि छी ना। साउस छी, हाँ साउस छी। हैं? बता बता, ककरो खाए पर से एना छह करे है? छह महीना नहीं रहै करै छी, छै, हमर छह माय छह जे महीना केलकै- नहीं रहै छी। हाँ, हमर माय जे केलकै से ठीक केलकै सब। हाँ, ठीक किया नहीं निकलक तू? हाँ। तऽ खोलिए के कहि दियौ ने कि जाओ, हियाँ नहीं रहू तऽ करू बिदागरी अहाँ हाँ अपना भी बेटी। ठुस लेलक। चलिए। आई ओइ छोरा संगे क्रिकेट खेले खेले चल जाओ, पीपर गाछ लग चल तऽ जाओ, हमर- जुआ खेलऽ तऽ ला। कथी करू? कथी काम करू? लोक नहि कहतै कि आइ ससुराल अहाँके मे काम बियाह करे। कऽ देली, एते सुन्दर कहै छी जे संस्कारी हम अपन बेटी देली अहाँके। बड अपना घरमे संस्कारी, देखै छी दू संस्कार। अहाँ रिक्शा चलैती, हमरा बेटी के नीक जकाँ रखी। एते सुन्दर संस्कारी बेटी अहाँके देली जे घर में रिक्शो चलैती आ बेटी के हमरा नीक जकाँ रखती। हाँ, तऽ से ओ लाज बात- धोके पीने छी पति तऽ हाँ पी ले, हाँ पिए लेने आँय? छी। जे बुझलियै? तखन से कहै छौ जा दै लए तऽ हम जाइ छी। हाँ, लऽ जइयौ, लऽ जइयौ, जोगे जो जो। कतऽ कतऽ जेबै ये? जा अहाँ अपना घर। नहि लऽ जेबै। ओ तऽ गोस्सा पीत पर कहै छलै हम हियाँ रहबै, हियाँ खेबै पीबै, गाड़ी दू बात दू जे कहू, आ ई जे खाना फेंक देने फेर से लाउ। ई बारे ओ आरो कहि दै छी। कर्जा नहीं खेने छी। आब हमरा गामा गाई सब हमरा कहैया, टोल पड़ोस के लोग गौआ सब ए। हंसैया जे केहन घर में बेटी के बियाह कैली, केहन घर में बेटी ओनाहिते के बियाह कहै ला कैली कहै है, बुझलियै? आँय? लेकिन राति मछली बने अपना ने मछरी। हाँ, ई- कुत्ता काट के देबौ, कुत्ता काट के देबौ। तोरा देखुआ भात रोटी तऽ यहाँ मिलना तोरा मुश्किल छौ, आ एतऽ ऑर्डर पर ऑर्डर चलबै छी जे ये लोक मछली, जाए है ससुराल तऽ मुर्गा। तरुआ दे है, मुर्गा दे है, मछली दे है, हमरा कहियो दर्शन तऽ लोग जाइ है तऽ 2 दिन ला जाइ है, ई 6 6 महीना ला ना। हम तऽ ठानिए ले 6 महीना के हम सब दिने रहबै। ए बुझलियै? कर्जा खन जे तोरा मारला हवा बाप के। देख जी, कनि समझैयो नहीं है। हम समझै कथी समझबै? ठीके कहैया हमर माय, ठीके कहैया। दुनू तऽ तेहने छी। नाको दुनू चालि तेहने कऽ के छी। धऽ देने, नाको चालि कऽ के धऽ देने। अहाँके चालि पर एते भऽ रहल छै। बताउ, खाइत कला में एना करे है, आन दिन से एना नहीं करबै, बुझलियै? आ काम काज के बात कहै छै ने, कहियो होते तऽ काम काज हम करबै। कहियो नहीं, आइ के आइ हम उगी लऽ के जाओ हमरा बेटी के, आ ओतऽ रिक्शा चलाओ, नहीं नहीं, ठेला हम चलाओ। लऽ जाय वाला नहीं छी, नहीं नहीं लऽ अच्छा ये देख ले, सुन। देख ले। जब ई जिद पर अड़ले छै जे हम एतऽ से नहि टसकबै, एहेठन ई लाइत जूता खैतै हमरो जाय। खिएतै। जिद पर अहाँ है ना? अटकल। हम पहिले से कहै छली चलू चलू, नहीं जाइ छियै तऽ आब हम नहीं जायब। रे सारा दुआ, हम तऽ सब दिन कहै छियौ चल चल चल, बगैर कमा खर्चा के नहीं कमाइ दुआरे खुएली नहि जा तऽ रहल मौगी छी। ओतऽ की करतै? आँय? चुनी में के राखब ससुराल में कमा के खिएतै, ससुराल में तऽ सास ससुर देतै, सास देतै जे मन। 2.5 लाख रुपैया जे लेली से तऽ तोरा मतारी के बियाह के तिलक देने रहियौ रे बोहक पोता। मुँह सम्हारू, बुझलियै कि मुँह नहीं? सम्हार, मुँह सम्हार। हाथ उठ जातौ बोहक पोता। देखै छियै ये एकरा खाना दमाद पीना पर हाथ बंद कर। उठेतै, आँय? सुन ना, खाना पीना बंद करा, आ ओना नहीं खैहे जातौ। बाप के हुरिया। हाँ। ए, भाषा घर में खेबे ताला मार करबै। दै छियौ। आ खाय लए दही ए, पर बनेबे अहें के करबै। हिनताइ हो। केहन बनेबे पति रहै, माछ बनाए, मुर्गा बनाए, खस्सी कोन माछ बजा बनाए, के देलियै? पेट में कछबी कऽ दे। देखै छियै केना करे। ठीके कहैया। हाँ? ठीके कहैया। और आइ के बाद अहाँके ने खाना पीना बंद, आ जेना ठेकर कुत्ता अंगना से नहीं भगै छै तऽ ओकरा झाड़ू से बारहन से ठीक मारि है, कऽ हम तऽ भगबै अभी छै, जाइ छी घुमही लए, बुझलियै? हाँ। घूमे ला जेबे करै छी। घूमे ला न जाता की? अब बना के रखबे, हम खेबे लाज करबे। भेल रहै तखने झोरा हमरा लाजे रहैया, हम निर्लज्जा दामाद छी, बुझलियै? लज्जा छी ना। हाँ। तऽ भरि रात खाई है। खेबे करबे। खाई है न? खेबे देख करबे। ले, आचारी भाषा खा मम्मी तोरा कहै छौ, तू ऐसन है तऽ बजत रह, तू बना के रख। ओ खाइए तऽ ककरो कहिए ना बहक पता। हाँ। ठीक है। कहियो ठीक तऽ है, कहिया ही ना ककरो। खाइए नहीं, पेटे बुझली? में घा कर दो। कहै छी, हे दाता दिन कर एहन धी दमाद ककरो नहीं दिया, वैसे नीक तऽ बेटी के 6 महीना हम कहै छी जे कुमारे रखने ये रही। मैं तू टेंशन कथी ले लै छी? एते तू टेंशन लैत रहै छी जे हमरा तऽ डर होइ जे कहीं हार्ट अटैक अइलो आ किछो भऽ जेतै तऽ हमरा के देखतै गे? तोरे घर वाला चलते हम मरब, तोरे घर वाला चलते गमा गाही निकले छी तऽ हमरा सब कहैत रहैया आ ये बेटी के केहन घर में बियाह केले छियै जे दमाद के 6 महीना से एते डेरा गिरले है। दुनू दिसन से हमर मुँह थक चल जाइ छै, लैहरो में आ ससुराइरो में कोनो न कोनो सारा धुआ खाना पीना बंद कऽ दही, अपने मने भक्ति सांग भऽ जेतौ। ई सबके आगि लागल छै बुझाइया, सबटा खेत में बर्बाद कऽ कऽ राखि देलकै। कथी बर्बाद करलक हम? कथी बर्बाद करतै की कहू, बुझलियै? खेत में मौसरी खेसारी छिटने छियै, बुझलियै? आ सबटा के खेसारी साग तोड़े के लाथे गेलै हन आ पूरा खेत के धांग ढींग के बर्बाद कऽ ओ देलकै। बकरी वाली सब तोड़ैत हैत। ब्लॉक से एते सुंदर बिया आनलियै तहन छिटलियै, आशा लगेलहुँ आ से ई सब निराशा, मतलब पूरा के थुरि थारि देने छै, हेबो नहि करतै आब जजात। अच्छा की करबै, साग के समय लोग खा ले शौक से। तऽ एहनो आओर सब होइ कुशल छै? छियै? आओर सब तऽ ठीके छै, की ठीक रहब, आशा लगा कऽ केले होइया आ निराशा कऽ देलक। हँ तऽ की ठीक रहब से पहिले कहू। हँ ई ठीक छथि? हम तऽ ठीक छी। की कहियन एगो खिस्सा, बुझलखिन? की? घरक बात अपना घरक हिनता लोक नहि बाजै छै, हँ, लेकिन समय अबै छै तऽ लोकके बाजऽ पड़ै छै, की बुझलखिन? भेलै से हम समझबे नहि केलहुँ, अहाँ ऊपरे ऊपरे बाजै छियै। की हेतै, हमर बेटी जे छै से ओ ससुरारिमे छै आ की कहै छै, ओहो कहै छै जे हम दुनू प्राणी आयब आ हम एतहि रहब, हम नहि जायब अपना घरे, ससुरारि नहि जायब, तोरे एहिठिन बैठ कऽ आब हम खेबो। लोग 2 दिन कहत। 2 दिन 4 दिन रहै कि लोग एतऽ बैठ के खाइ लए? वएह ने देखै नहि छथिन, ई ललिया के जे बेटी छै सनिचरी, ओहो दुनू प्राणी आबि कऽ रहै छै, बुझल कि एके दिन से 6 महीना से छै आ नीक निकुत चीज भेटे है खाइ लए, बेचारी के जान पर के धऽ देने छै। ई कोन संस्कार भऽ गेलन गाम के हिन से पहिले कहू तऽ? अरे हैं? ससुरारि लोग आबै 2 दिन 4 दिन 5 दिन, आखिर लोग उम्र भर बेच जेतै, जिंदगी भर बेच जेतै, के खेतै कमा के, कमा के? वएह सब ना। बुढ़े बुढ़ी खियेतै। बेटी के लोक जी तऽ अथी तिला जौ से उसरागि दै छै कि जे हमरा भार उतरि गेल, आ ई काल सब तेहन छै जे आबि आबि कऽ बैठै छै आ खाइ छै, लोक कहाँ से खियेतै? घरारी बेच लेतै, घर बेच लेतै। कोरिया मर्दबा है जे घर वाली के छोड़ने है, आ अपनो है आ घर वाली के रखने है, आ थेथर है। अरे दोसर ओकरे शर्मो विचार देखा होए जे लोक लग परिवार के लग चलि जेतै, लेकिन थेथर महा थेथर है। थेथर छै ओकरे देखौ सब। हमर बेटी कहै छै जे हमहूँ माँगै अयबौ आ हमहूँ एतै रहब, शनिचरी रहै छै दुनू प्राणी तऽ हम नहि रहब, हमहूँ रहब। ई तऽ गाँव- आब हिनको बेटी पुतोह करतन ओतबे हाल, तऽ ई गाम घर के तऽ संस्कारहीन भेलै कि ने? सही बात है, आँय? गाँव घर के संस्कार खराब भेलै। नीक नीक शिक्षा बेटी पुतोह नहि सीखै छै आ खराब शिक्षा तुरते सीखै में देरी लगै छै ककरो। बात तऽ सही आँय? कहलियै, लेकिन एकरा किछु करबै कहबै ने एकरा? तऽ कहबै नहि तऽ मिलत- जा कऽ कहथिन ने, मर्द पुरुष छथि ने। हमरा मिलथिन तऽ कहबे करबै। एहि तरहके बात किया करै छियै जे बेटी जमा के समझा के लोग भेजतै अपना गाँव घर, बाप आखिर रे एतऽ बाप। रखतै? ओकरा जमा के चौक चौराहा भेटै छनि, कतौ जुआ खेलैत रहै छै, कतौ घूमे फिरै लए चलि जाइ छै। जुओ एकरा खेलै तऽ- है? तऽ जुआ नहि खेलाइ छै? ई तऽ एकदम गाँव में जे है से अहाँके संस्कारहीन कऽ रहल है। रहै छै चौक पर होइया जुआ खेलैत, बुझलखिन? जुलुम कऽ रहल हन तऽ। पिपरा गाछ तर बैठल रहै छै ओहिठाम, जहाँ दूटा चारिटा छौड़ा आयल कि ने हाँ। तऽ लड़का भड़का के साथे अपन ओतबे नाटक वाह। करै छै, ओकरा कमाए खटाए मतलब पड़ै ओकरा नहि शर्म छै। नाम के चीजे नहि है। नहि, नहि है, जे छै। गाँव के दमाद छी आ चौक चौराहा पर ताश खेलै छी, जुआ खेलै छी। ककरो शर्म जे रहितै तऽ ओ इएह काम करतै से पहिले कहत। हमरा तऽ मिलबे नहि केलखिन हन, मिलतै तऽ एहन ओकरा थथकारबै ने कि ओ तऽ छोड़ि के तुरते भागतै। वएह ने, जहन मिलै छनि तऽ कहथुन सारा बात जे अहाँ जे ई एना करै छी से ई नीक भेलै, किया तऽ हिनका सबके 10 गोरा चिन्है छनि। आ एते बात हमरा मालूमो नहि छलै, अहाँ जते बात कहलियै डिटेल्समे आब हम समझलियै। आ जे दिन भेट गेलै ने ताहि दिन ओकरा हम समझाबै छियै, आ नहि समझथिन तऽ बड़ा दिक्कत वाला बात। ई तऽ अहाँके बेटी काल्हि हमरे बेटी एहिना करतै। वएह ने। हैं? तऽ गाँव तऽ खराब भऽ रहल है ने। बड़को चाचा के बेटी कहै छलै जे हमहूँ आयब आ हमहूँ ओतै घरे पर नैहरे मे रहब, हम लोक ससुरा मे किया रहतै से पहिले कहत। लोक बियाहै छै बेटी के ओकरा माथा पर से भार उतारै ले कि आरो कपार पर तांडव करै ले। केओ भी आदमी हैं? अपना बेटी के भार उतारै छै, वएह शादी ना। करके अपना घर गेलै, हैं? आ एना जिंदगी भर के रखते शादी ब्याह नहीं करते, कुमारे रखते घर में तो कुमारे रहते ना। हाँ? तऽ कैला तऽ एगो दमाद पच्चर जानि कऽ बैठते से किया ओ पच्चर बैठते, तहन बेटी के लोक अकेले राखते। अकेले रखते। हाँ? कोन जरूरी एगो और बढ़ा लेते परिवार में? से पहिले काल्हि भऽ कहत। 3 गोरा होते 4 गोरा होते, जिंदगी भर खर्चा उठते। हाँ? हैं? बेटी लोग भार उतारे है, आकि बेटी के भार और लै है। गाम में कोन कोन नटंकी होइ छन से पता नहीं चलै छै बुझलखिन। हमरा की कहै छै दिमाग खराब भेल यऽ। एक तऽ ई जजात पूरा चलि गेलै तकर माथा पागल भेलै आ दोसर ई तुरते फोन कऽ कऽ माथा पागल कऽ देलक बुझलखिन। आ एतबे अच्छा, नाटक ठीक छै। कहि रहल छै। मिलतै ने तऽ हाँ। हमहूँ समझबै, अहूँके मिलतै हम समझेबै। हँ हम तऽ समझेबे करब, हमरा घरके बर्बाद कऽ जा जाइ छी कनि, आब कनि घर आराम कर। केओ नहि भांजी, की हाल चाल छियै? अरे ओनी जाइ छियै घूमे हम फिरे तऽ कनि। ठीके छी, अपन सुनाउ ने। हम तऽ बड़ नीक छी, बढ़िआँ एकदम आनन्द से खाइ छी, आनन्द से तऽ रहै शाम छी। पर के कैला जाइ छियै इधर? अरे ओनही जाइ छियै, देखै छियै आर लड़का सब क्रिकेट खेलैत रहत अखन कनि आ खेलबै। मानदान होइ है कि नहि ससुरारि में? आँय मानदान तऽ बड होइ है बुझलियै, एकदम बड़ नीक से, कोई टेंशन नहि, आराम से खाइ छी, आराम से रहै सास छी। माने है कि नहि? हाँ माने है, ठीके ठाक माने है। दूर जाओ, एहन निर्लज्जा छियै। आँय एहिमे निर्लज वाला कोन बात छै? आइ 6 महीना अहाँके भऽ गेल, गाँव जायके नाम नहि लै छियै? आँय? आ हीरो काम नहि बा- ने अहाँके? आँय काम तऽ हेबे है, लेकिन हमरा हियाँ बड़ नीक लगे है तऽ उएह दुआरे छी, दुनू प्राणी छियै। माने लाज लाज धो के पी गेल छियै ने? एहिमे लाज के कोन बात? आइ घर पर अहाँके काम होयत, अब बताउ। माय बाप के देखबै कि दीदियो के यहीं रखने हयौ। छियै, अहूँ अहें रखने छियै? आँय? हम अपन सास के खाइ छी, हम अपन सार के खाइ छी, हम अपन ससुर के खाइ छियै खाना, तऽ अहाँके की होइया? आँय ऐसे गांव समाज बेकार होय है। अहाँके देख देख के ना आहिरे बा। दोसरो के बेटी कहे कि हम रहबै। आँय हमरो बहिन कहते ओहिमे हमर गलती? गलती नहीं है? आँय? अब देखा अहाँके देख देख के अगर हमरो बहिन कहते कि हमहूँ रहबै नैहरे में। अहाँके बियाह भेल है? हमर बियाह नहि, हमर दीदी के भेल है ना। आँय? तब तऽ अहाँके अहाँके बियाह भेल रहै तऽ तब बुझतियै कि ससुरारि में कते नीक हाँ तऽ लगै अहाँ बुझलियै? कि हम नहि छियै से हम ससुरारि में बैठल रहबै? ए तऽ हम बैठल छी, अहाँ नहि एक बैठब। आर दिन कोन होय बात? कि 2 दिन होय, 6 महीना अहाँ कहै छी जाय जायके नामे नहि लै छियै। केहन छी? हम अपना ससुरारि में छी तऽ अहाँके की होइया? काकी तऽ अहाँ से थेत्थर हो गेला, कहै छी हमरा मानदान होय है। तऽ कुछो होइया, हमर सासे ने गाड़ी दे है, चाहे बात कहे चाहे कुछ कहे है। सही में आँय? कहै कि निर्लज छियै ए साफे। निर्लज। हमरा नीक लगे है, अहाँ आरके नहि नीक लगे है तऽ अहाँ सब आँखि मुनि के चलल करू बुझलियै। हमरा तऽ बड़ नीक लगे है, गाड़ी किया सुनै छी, चलेबै? बात सुनै छी, ओहि सब गाँव अहाँके समाज एना में खराब होय है। आँय गाँव समाज के हम ठीका लेने छियै, गाँव समाज के हम ठीका लऽ लेलियै हन। तब कहे कि एहने एहने दामाद के जे मार पीट लगे है ना तऽ कहे कि ए, ससुरारि के में हमरा मारत? मारलक। हमरा के मारत? मारत ससुरारि नहि। में ककरो गाड़ी दै छियै, ककरो बात कहै छियै कि ककरो घर में जाके खाइ छियै जे हाँ हमरा तऽ मारत आ पीटत? हाँ तऽ बाद में पता चलत जब सास बाद में- थेत्थर हो गेल अहाँ से। जाओ जाओ जाओ, हमरा जाय दियौ, हम केहना बढ़िया जाइ छलियै, झूठे के नौटंकी करे लगल बीच में। हाँ, इज्जत तऽ- से पाहुन की हाल? तऽ एक दिन हो गेल, 2 दिन हो गेल, बर्दाश्त से फाजुल हो गेल तब लेल कहलहुँ। अहाँके केला बर्दाश्त से फाजुल होइया? आँय ऐसे गाँव ओहन हमर समाज सास कहतै तऽ चलतै बुझलियै। अहाँके कहै वाला? हम के गाँव के समाज नहि छियै? आँय अयो तऽ हम अहाँ सबके कुछ करे ला गेली हन? हम अपना हाँ, ये नहि ससुरारि में हाँ, छी, नहि कुछ करै छियै, मारे ठीक नहि होय, अहाँ जाब अहाँ। हम तऽ जेबे करै छी, अहाँ जाउ बुझलियै हाँ, कि हम नहि? तऽ जाइ छी। अपना घरके सब झाड़ू ताड़ू करबै, बर्तन बासन करबै, कतऽ हमर माइयो चलि गेलै से नहि जाइ, नहि तेरा बुझला तब ने की खाइ लए बनै छै नहि बनै छै कुछो लितियै ने। साफे करै छियै। काकी आब बैठू ने, बैठू ने, एक तऽ अबै नहि छियै अङ्गना घर। की देखते छै, काम काज सब फुर्सत नहि होइत रहै छै बुझलियै। से तऽ पुतहु चलि गेल? पुतोहु तऽ चलि गेलै, लेकिन की कहू, अहाँके घरवला जे नैहरमे अहाँ लगमे रहै छथि बुझलियै, तऽ आब हमरो जे छै बुच्ची तऽ ओहो हमरा फोन कऽ कऽ कहै छै जे की कहै छै, जब ई शनिचरी दीदी रहै छै तऽ हमहूँ की कहै छै रहब। आब अच्छा हमहूँ एगो बात आयब। कहू काकी, आब एगो हमर घरवला होन भऽ गेलै तऽ कथी देखौंसी छै सौंसे गाँवके बेटीके जमायके? तऽ देखियौ, देखौंसी नहि छै, गाँव घरमे नीक चीजके लोकके शौख नहि लागै छै बौआ बुझलियै, लेकिन अगर कोनो चीज खराब चीज देखत तऽ ओकरा एहि चीजके बड्ड शौख लागै छै बुझलियै। आ बहुत कोनो बातके नीक बातके चर्चा नहि होइ छै, लेकिन अगर खराब बात कोनो रहै छै तऽ एतेटा सब बियाबान भऽ जाइ छै सौंसे बुझलियै। अहाँ की कहऽ चाहै छियै काकी? अहाँ कहू, हमसब नहि समझाबै छियै अपना घरवलाके? आँय 100 दिन हमर माय समझाबै छै, हम समझाबै छियै, लेकिन आब ओहने भऽ गेलै तऽ की करियै? मारि दियै ओकरा कि ओकरा छोड़ि कऽ दोसर से कऽ लियै हमे? गलत बात। अहाँके तऽ नहि कहलहुँ हम जे हम की कहै छै अहाँके सएह करू आ कि अहाँ मारि नहि तऽ ई दियौ। से ताना जे पहिले मारै कहू। छै अहाँ घुमा आँय? फिरा कऽ, ई ताना जे मारै छै हमरा घुमा फिरा कऽ, तऽ अहाँ सबके कहैके मतलब की भऽ गेलै जे एहि समाजमे अगर कोइ बुड़बक भऽ गेलै, कोइ पागल भऽ गेलै है ने, जकरा नहि बुझऽ एलै तऽ ओकर बहु बेटी नहि रहै आ या तऽ ओकरा ओ नहि हम टेंशन कहि से मरि रहल जाय छी। छै आ सुनू, अहाँ जे कहि रहल छी से ताना मारै लए नहि हम एलहुँ हन, लेकिन ई कहलहुँ हन जे अहाँके घर बर्बाद होयत एहि लागल तऽ सभक घर बर्बाद होइ छै ने, तऽ हुनका बुझा कऽ समझा कऽ नहि होइए तऽ सासुरेमे फोन करियौ आ कहियौन जे अहाँके ससुरे बात करथिन आ कहथिन जे बौआ रौ कते दिन रहबै ससुरारिमे, से तू चलि आ। तऽ नहि अहाँ जायब तऽ हुनका भेज देबै आ नहि दुनू गोरा चलि जायब तऽ नीक छै कोनो हमर खर्चा नहि नहि हम जोड़ल एहिठाम खाइ छी बुझलियै एहिठाम हमरा हम नहि हैत। रहबै एहिठाम हम रहबै धान गहूम रोपै लए आ सएके हम भेज देबै ओहिठाम काकी एगो बात कहू केकरा नहि सेहनता हमरा नहि सेहनता छै जे हमर सैया बाहर परदेश खटै आ हम रानी रौताइन भऽ कऽ अपना घरमे पदमाइन बनल रहबै आ दू दिन पर नैहरा अयबै तऽ मान सम्मान इज्जत हमरा मिलतै आ हमरा सैयोके मिलतै हमरा नहि शौक छै आओर अहाँ जे कहै छियै जे गाँवके रूल बिगाड़ छै तऽ हम सबके बेटी जमाइके सिखै नहि फिरै छी कि हमर सैया सिखै नहि फिरै छै सुनू अहाँ नहि सिखेने फिरै छियै अहाँके घरवला नहि सिखेने फिरै छथि लेकिन जे अगर जे अहाँ छियै एहिठिन तऽ कहलहुँ तऽ गाममे एकटा बदबू उड़ै छै तऽ सौंसे बदबू उड़ै छै हाँ हाँ बुझलियै हम सड़ल तऽ ताहि छियै। दुआरे की हमर कहै सैया छै सड़ल छै हैं? है ना सबसे खराब हमे एहिमे दुनू सड़ल प्राणी के बात की जे भेल हम आ दुनू पाकल के प्राणी बात की छी। भेल चुपचाप नहि। दुनू आदमी अपना घरे चलि जाउ कते दिन माय के ई सोचै छियै जे हम माय के कपार पर बैसल छियै अहाँ लागल सबके घर बर्बाद भऽ रहल छै से तऽ अहाँ नहि सोचै सहिए छियै कहलियै नीक काकी। बात कहलियै हम नहि एको नहि बेर नहि हैं? सहिए अहाँ कहलियै पाँच गो बेटा जे रहै छै आ पाँच दिसन से जे पुतहु आबै छै आ कुचै छै तऽ बड़ नीक लगै छै समाजो के आ बड़ नीक लगै छै टोलो पड़ोसो लोक के है ने अच्छा। आ बेटी आ जमे जे 10 दिन रहि जाइ छै तऽ कोढ़ करेज में पूरा टोलबैया के आ समाज के गौर लगै छै जे गौर लगै छै आँय? आ छओ अहाँ महीना के शुरू हम करै रहिए छी। गेलियै हम दुनू प्राणी अहाँ तऽ जे कोन कहै चीज छी कऽ तऽ देलियै 6 महीना रहलियै अहाँ अपना दिमाग में सोचियो एना जे बजै छियै से दिमाग बुझलियै में सोच- आ ई सोचियो जे नैहर में लोक रहै छै 6 महीना अच्छा जाओ हमरा अंगना से जाओ से कहू ने छओ हम महीना तऽ रहियै कि हम अंगना से साल जेबे भर रहियै करब, कि हम हम दू साल घर रहियै। बनबै लए हमर नहि माय- एलहुँ हन हमर बुझलियै हमर माय नहि लेकिन जानतै। एना जे संस्कारहीन करबै तऽ हम ही नहि कहै लए एलहुँ हन अहाँके सब कहै लए हमर बड़की चाची सेहो बजै छलखिन जे बड़का हमहूँ जेबै संस्कारहीन, माय के कहत संस्कार नहि छै तऽ की से बिना संस्कार के होइ संस्कार छै हम अपना घरे आँय? राखू हमरा नहि छै लोक संस्कार घरे हमरा रखने से के नहि छै छै, संस्कार बुझलियै? तऽ हम अपना घर में चाहे के दुआर पर नहि गेलियै ने मांगे ले आ नहि हमरा दुआर पर किया जेबै जन्म देने छै तऽ माय बाप आ राखब हां तऽ अहाँके माय हम। बाप ने कहता हमर माय बाप ने कहता हमरा माय बाप के दिक्कत है अहाँ के किया दिक्कत माय के तऽ नाकक पोटा बनल छै लेकिन की करत बेचारी से कहू ने पहिले बाप रे बाप दवा अहाँ से के भेजलक भेजल हन हमर माय हाँ? अहाँ के भेजलक हन हमर माय है ना हमरा अहाँके माय किया भेजत हमर घर खुद अपने बर्बाद भऽ रहल यऽ हम तां एलहुँ हन हाँ अहाँ तऽ लग। जा अपन घर बुझलियै? सम्हारू गऽ जाओ हम जाइते जाओ छी अपन घर जेबे सम्हारू करब गऽ। लेकिन एहन रहत तऽ सब थूक देत ए अपना ले झाखू ने अपन टेटर सुझबे ने करता दोसर के तऽ कोई इम्हर जाउ तिम्हर एके गो बात नाकच कनिया की परेशानी है अहूँ जे छै बजि जा रहल छी अहिना भैया की कहतू की कोनो कोनो सुनै छी की अरे अहाँके 6 महीना से दमाद एतै या बेटी एतै या से सब सुनि रहल छी समाजमे दू चारि गोरा हमरा कहलक हन कि देखियौ ओ समझाबै नहि छथिन जे अहाँ अपने होशगर छियै आ फिर भी अहाँ समझाबै नहि छियै अच्छा एकटा बात कहतू कहू एहनो कहीं भेलैया कि हम अपना बेटीके जे बियाह केलियै तऽ ओकरा सासुर बसल नहि कहबै हम अपना दामादके की कह की कहबै जे हमरा ओतऽ माथ पर बैसल रहू तऽ हमरा जे मालूम है सएह ने कहब अहाँके हँ हम तऽ अपने नाको चैन भेल छी अहाँके उचित तऽ नहि बुझाय ने समाजक उचित बुझाय रे उचित हम जब सास छी तऽ हमरा नहि बुझाइ छै तऽ समाजके की बुझतै वएह ने कहलहुँ आँय? एहिपर कोइ आइयो भोरे मारे उठम बजरा भेलैया एहिपर कोइ विकल्प विकल्प कोइ रास्ता निकालू कोनो रास्ता नहि निकलऽ वाला छै ढिट्ठे कहै छै कि हम एतै रहबौ आ छौरी मजबूर छै की करतै जकर सैन बसमे रहतै ओ औरत करतै की ओ बात तऽ कहना अहाँके जायज है लेकिन केना बेटियो हमर हमरे पास से बजैत रहै छै हमरा लऽ के चलू ने आ रिक्शा ठेला चलायब दुइयो गो रोटी के पाइ कमा आखिर के नीमक लाबे तऽ के नहि हमरा खिया देने है अहाँके बेटी बेटी खियले रहितियै तब तऽ बेटी के पाछा पाछा रहितियै लागल आँय तऽ एकरा मोनमे की है से ने पूछो ओकरा जे एना किया ई करै जे छी छै कामचोर आदमी छै बुझलन कोढ़िया है ई हमरा बुझाइया। कोढ़िया ई कमाइ नहि चाहै छै एतऽ एकरा भर पेट ठूसला भेट जाइ छै भर गाँव बौआइ छै क्रिकेट खेलै छै जुआ खेलै छै आ घरमे एकरा जोड़ऽ नहि पड़ै छै से टेंशन नहि छै एकरा हमरा तऽ अपने बुझाइए 6 महीनामे कहै छी 600 ग्रामके चावल नहि हमरा पेटमे अटल होइ गराने जिम्हर जाइ छै उम्हर गेलियै तऽ ओ हमरा कहै छै कि अइये बेटीके केहन घरमे बियाह केले छी जे दमा 6 महीना से तऽ आ बेटी दुनू बैसल है हम की करू से कहतू ने। आब एकर कोई विकल्प रास्ता कुछ नहीं है हमरा ओहो अंगूरी भी कहै छल हमरा एहन दिन अथी देखियौ हमरो जे है से नाना है बेटी आ जमा कहे कि हम भर 6 गाँव महीना चाँइ चाँइ रहब भेल छी तऽ की कहू हैं है कोई भर गाँव चाँइ चाँइ भेल छी आ हमरो जे काल्हि सुनते हमरो कहते बेटी जे है से के भेंट होइ छी तऽ थूक धऽ दितथिन जे करान होइतियै हमरा बेटीके गटा धैतियै चलि जैतियै हमरा तऽ ओ मेहमाना मिलबे नहि कयल हन नहि तऽ से एकटा दशा घर करबै ने पर ओकरा खर नहि बुझलियै हमरा, भैया कहै छी जे 3000 रुपैआ ई राशन वाला के भऽ गेल हम अहाँके मजबूरी समझै छी आ सब दिन कहतै कि मुर्गा चाही मांस चाही बताउ कतऽ से एते आनतै? ढिठगर से ढिठगर जेना से। कमा के रखने है ओकर आँय, बाप ककरो घर आ में जमा भात- कऽ देने है एतऽ ककरो घर में भात तरकारी बनै छै तऽ दाल नहि बनै छै दाल भात बनै छै तऽ तरकारी नहि बनै छै आ दाल भात तरकारी यदि ओकरा भेटै छै तऽ कहै छै मुर्गा मसलम किया नहि ओ, बनलौ कहले किया नहि नहि कमा के बनलौ? रखने छ कमा के लाबऽ ने की कोढ़िया नहि छ कहलियै ओकरा की नहि मतलब कहलियै शर्म नाम के चीज नहि साफ कोइ पटाल शर्म के नाम के मतलब चीज केनहिन के भेंट होइतियै तऽ थूक धऽ दितथिन हमरा तऽ भेटे नहि भेल हन नहि तऽ हम भेटते तऽ ओकरा चतारि देबै हम सरिया कऽ ओकरा हम आ डेली खोंगे लऽ कऽ भागतै ओ करै छियै मर्दबा के ओतऽ फोन करै छियै तऽ मर्दबा अलगे हमरा कहै छै कि छौरीके कहि ने शनिचरीके छौरीके कहि ने शनिचरीके बेटियोके हमरा कोनो गलती नहि छै मर्दबा नहीं जोड़ के देते तऽ की करतै की करतै ओहो तऽ सही बात है मानै छी बेटी छी तऽ दुइयो साल रहि सकै छी लेकिन ई पछा पछा जे ई 6 महीना 7 महीना से काल्हि दमाद बाल रहतै, की बच्चा कहै भऽ छै? जेतै तऽ की दू गो करबै? से तीन आदमी भऽ जेतै काल्हि चारि आदमी होतै तऽ के ओकर पालन पोषण करतै आ कते दिन अहाँ बोझा उठेबै देखै छियै कोनो निदान खोजै छी भैया लेकिन हिन कहलन तऽ आरो हमरा गरान होइ मन होइए मरि जैती से नीक की कहै छै ठीक छै जाउ एते बेइज्जत केलिए फिर भी तैयो नहीं समझ में आवे बाप रे बाप काकी हे। हाँ यौ कतऽ जाइ बौआ, छियै? धू कतऽ जायब से पहिले कहू ई शनिचरी जे छै से ई बैठ कऽ देखै छियै अपनो नैहरमे छै नहि आइ लागल गाम घरके सेहो संस्कारहीन करै छै हमर बेटी ओहो कहि रहल छै जे हमहूँ आयब तऽ माने बुझलियै? घरे गेल छलियै सन हँ दीदी के से जे कहलियै हन से ताहि खातिर की कहू बौआ हमरासँ झगड़ा कर लए उठलनि कहै छै "ए, हमर घरवला छै हम छियै ताहि लागल सब कहै छै हम एगो पागल भऽ जेबै तऽ गाममे सब पागल भऽ जेतै आब अरे कहू तऽ ओहे बौआ। तऽ हमरो मिललै आँय? छल रास्ता रास्तामे मिललै एते बेइज्जत करे के बाद भी कहे कि हम रहबै तऽ अहाँके की टेंशन है के सब हम चीज मिलल छलै नहि ओकर दम आई घरवाला अच्छा ई एते कलुआ मिलल बेइज्जत छलै। हाँ एते बेइज्जत करे के बाद भी वो कहे कि हम अपन साउस के खाइ छियै अहाँके की भैया, है हाँ? जमाए के लोक के देखै लए सेहनता होइ छै लोकक दमाद जे रहै छै तऽ लोक कहै छै फल्लाँ के दमाद एलै हम चल देखै लए कहै छै कि नहि अरे कहै छै निर्लज्जा है की करबै एते बेइज्जती एते बेइज्जत करे फिर भी रहे है हाँ? ऐसे गांव समाज में दिक्कत होते कि नहीं खराब दिक्कत होते होइ हाँ? छै हेतै नहि बुझलियै बौआ दिक्कत भऽ रहल छै हमरा बड़की चाचीके बेटी ओहो फोन केलकै हन जे शनिचरी छै तऽ हमसब किया सासुरमे रहब हमहूँ सब सब आदमी नैहरेमे रहब आब कहू एना पूरा देखा गामक देखी से तऽ कर बेटी, देखा आँय? देखी से तऽ करबे करते आ एते बेइज्जत हम खूब केलिए फिर भी हमरा से ले ले लेलकै हैं आ हमरो सब शनिचरी झगड़ा केलकै हन बुझलियै आ अहीँके बैठ कऽ खाइ छी अहाँ घरमे जाइ छी खाइ लए उल्टा सीधा बात बोलले हन आब कहू अहाँ हमरा समझ में लागे कि कोरिया है समझलिए कोढ़िया छेबे करे, दुनू काम प्राणी करेला एके रहै काम छै। करेला नहीं चाहे बुझलियै? चाहे कि बैठ के हमरा मिलबे करे दाल भात हाँ। तरुआ मुर्गा मसाला मिलबे करे त एले नहीं जाए अरे दाइलो भात मिलै छै कि नहि छुछे रूखे तऽ नहि दैत हेतै खाइ लए से पहिले कहू मिलबे करे थे तो अब दामाद के त एते बेइज्जतो नहीं करते हैं मर जाए लगे नाम ही नहीं ले ओहो ललिया के कपारे जरल है मैं हमरा से झगड़ा करे लगले मैं अब हम तो के परेशान अब हेतै दामाद है झगड़ा तो नहीं कर सकते कहते कि हमर दामाद के पिटलक हमर घर वाला के मारलक पिटतियै कैला लेकिन कहतियै ना जे ई जे अहाँ कऽ रहल छी हमरा सबके तऽ मिलबे नहि करै छै तऽ ई नीक काम करै मिललै छी छल रस्ते मे। आँय? अहाँके इज्जत प्रतिष्ठा अछि कि नहि अछि से पहिले कहू ने अहाँ लागल सबके इज्जत प्रतिष्ठा धोआ धुआ रहल छै तऽ कहलियै नहि मधुबनी वाली काकी के आँय? कहाँ कहलियै हन हमरा ओ नहि मिललखिन हमरा तऽ काकी मिलबो नहि कलै हम ओकर दमादे के जे छलै तऽ कहलियै अपना दीदी मिलतै तऽ कामसँ- कहबो करबै देखियौ बौआ अपना काम से ककरो फुर्सत रहै छै जे लोक कहतै अंगने अंगने अखन हुआ गेल छलै तऽ माय नहि छलै बेटी छलै आ बेटी लढ़ै लए छुटलै हन तऽ आब की कहियै से आब की कहू करबै? पहिले आँय आब ओ तऽ कुमारे से देखबे कर सबसे झगड़ा कऽ लेल ठीक छै ठीक बौआ हम जाइ छी हम जाइ घरे, छी काम हाँ छै ठीक बुझलियै अहूँ जाउ अपन अंत भेलै आब आब हमर नाक टीका बचले नहि छौरी छै सरित्री बाहर निकल की भेल बाहर निकल दुनू घर में ताला मार ताला मारिए जतबा कहै छियौ ततबे बुझ आ तू अपन बैग लेके बाहर आ। की भेलै से कह ने जे कहबौ बाद में लेके आ ने बाप रे बाप एहन एहन धी दमाद से नीक धी दमाद रहबे नहीं करे बेटी के दूसर रखले रही माधुपर कुमारे से नीक घर में ताला मार घर में ताला मार शेर पर सवा शेर जब चढ़ै छै ने तब पता चलै छै कि कोन बाँस के तजिया बनै छै बुझली मार ताला मार ओहि घरमे मार ओहू घरमे मार ओहू घरमे मार ओहिमे लागल आइ बहक पोता के हम बता दै छी सुन की भेलो के ताला मार ना कुंडी लगाबै छही ये बुढ़िया ताला ले हाँ? ताला मारै छै ताला मार दुनू में ताला मार आइ बुझा दै छी बहक पोता के बाप रे बाप एकटा भी दमाद रहै छै जे मूड़ी गोतनी आयल आ मूड़ी गोतनी गेल आ ई सारा दुआ नाको चैन कऽ देने हले आब चल एतऽ बैस ला एतऽ बैस आ अतौ ने कहबै का तोहर पुरुख तऽ ओकरा की करिहे ई बैग लऽ के ओकरा संगे संगे लागि जइहे आब तोरा से कोनो दिक्कत नहीं है बेटी हमरा तोरा जब जखनी मन हो तो वही है जइहे कोनो टेंशन नहीं छै लेकिन तोरा घर वाला दुआरे गाँव में हमरा एक कदम लोग चले नहीं दिए बैग उठाइए अबै छौ तऽ आ चलि जइहे ठीक छौ हम जाइ छी चाबी लेके जो ऐसे के खातिर हमर एहन जिंदगी बनि गेलै जे नहि आइ हमरा नरके बास छै ने स्वर्गे बास छै नैहरामे से कुत्ता बिलाइके जिंदगी जियै छी ससुरारिमे से जियै छी मरि जेबै जा आब नहि हम जीबै। मियाँ बैसल छियै कहाँ माय कहाँ गेलै हयै सुनू ने मछली मराइ है पोखरि पर बुझलियै तऽ कहियो ने कनि 2 किलो आनतै रे सारा दुआ बदर परुआ हेजा वाला मरकी वाला टुनकी की भऽ गेल? अपना तऽ लात जूता खाय के लाइसेंस बनाइए लली, संगे संगे तू हमरो बना देली। आ ये भेलै की बतायब तब ना। तोरा चक्कर में देखै छै हमर माय ताला मारि के घर में चलि गेलै, अरे बा। बैग हमर फेंक देलकै हन बाहर। आ तू कह, तू चाहे की छी? या तऽ आइ के आइ तू अपना घर लऽ कऽ चल हमरा, ओतै हम मरि जाम जरि जाम, गाँवो आ चाहे समाजमे तों सएह मरि जइहें, कहै। जरि जइहें, है ना? चल, हम एक दिन एहिठाम मतलब नहि आब जतऽ रहब। नहि रहबै? नहि। तऽ आइ दिन से नाम ई हो जायत कि कहियो नहि आबे देब, हम बुझलियै? कहियो नहि आयब, हम कहियो नहि आयब। बताबऽ हम की आब सोचने रही? आब हमरा अंदाजा भऽ गेल हन जे एगो से पर मौगी अगर जे चाहतै से कऽ सकै छै। ओकर से अगर नीक रहतै तऽ चल। मौगी दुनिया चल, ओनाहितो हमरा बेइज्जती होइते छलै। है ना? चलबे कर। चल। छोड़ माछ चल के सर। मूड़ी मार।